पापा के कहलियै साइकिल आनै लए, अखन तक नहि एलै। पप्पा तोहर कोने गेल छ, नहि गेल छ? भोरे जे गेलो, अखनी तक देखै छी कोनो था पता छ। बैठल रह, छोड़ि दे। आइ घर तर जाइके काम नहि छै, अपने खोजत खोजत ए चलि। कोना छियै ये फूल कुमारी? एलहुँ, देखी। अच्छा। ओ रे। हम नहि बात करब तोरा से। की भेलो से? दोसर गोरा के पापा कीन देलकै साइकिल, हमरा कहाँ कीन देलक? कहलो जे साइकिल कीन देबो। आइए तोरा किननाइ जरूरिये छौ? हाँ, मम्मी के छोड़ दे, पापा नहीं कर दो तो सब पूरा। हम पढ़ लिख के बड़का होबे तर सब चीज अपना पूरा कर। अरे अहाँ कथी लए मुँह फुलेने छै? तऽ फुलेबै नहि ये? हाँ, कतऽ रहियै बिहाने जे निकललियै, एक भोरे जे निकललियै, कतऽ रहियै? हमहूँ कोनो कामेमे न रहियै। कोन काम करैत रहियै? एते दिना कोनो कामे ने करैत रहियै, आइ कोन काम करै लए गेल रहियै? आइ कोन एहन ऊन टोन भए गेलियै से? बाप रे, करै जे छै, करै जे छै। की बात छै से? कुछो ने। आब लोक हम घर कहबे ने। अङ्गनामे बैठै छै कि एना घर पछुआरमे आबि कऽ बैठै छै? करब। हम पछुआरेमे बैठबै, कोन मतलब यहाँ से? चुपचाप बैठल रहू ओतऽ, नहि बाजू हमर से। की भेलै से कहबै तहन यऽ। कुछो नहि भेल छै। अहाँके कोन मतलब यऽ? अहाँके कोनो मतलब यऽ? तऽ दोसर गोड़ाके मतलब यऽ। अब हम कहियो ने तोरा से बोलबो। हम कहलियै कीन देल, कहाँ कीन देल? जा, हम नहीं बोलबो आपको। रे नमहर हेबी तऽ कीन देबो बौआ रे। नमहर हेबै तऽ अपने ले लेबै, बोलू तोरा से नहीं चाहिए हमरा, छोड़ दो। मगर की भेल, बाजू नहि। की हेतै ये, कहू तऽ? गाम पर का सब लोग सब, ओ धर्मेंद्र देखलियै, गाड़ी लेलकै, गाड़ी। बैलगाड़ी? ये मोटरसाइकिल ये। ए मोटरसाइकिल? हाँ, मिठाई लए के आयल रहे, कहैत रहे भौजी हम गाड़ी किनलियै। गाड़ियो लए के आयल रहे, देखाइत रहे हमरा। की कहबै, एक रत्ती नहि नीक लगल। जे आबै कहे हम ई किनलियै, हम ई किनलियै। हमरा नहि नीक लगल, हम चलि धर्मेंद्र गेलियै। तऽ विदेश गेल रहै तऽ पैसा ओतऽसँ अनलकै तऽ लेलकै। हम कोन विदेश गेल छियै? पप्पा हो, उ नहीं छै बोका, बोका छड़ा, एकटा छड़ा जे छै बोका, हमरा संग पढ़ै छै जे। हाँ। उ आयल रहे, कहलै कि अरे देख, तार बाप का कीन देलकै साइकिल। स्कूल में बहुत कह दिए हमर पापा कीन दो, नहीं कीन दो। लोगो सबके मुँहमे जे छै ने चुटियो नहि उठै छै। अपना किनै छै तऽ किनै छै ने, ललचाबै लए कथी लाबैत रहै छै, से हमरा बड़ी आश्चर्य लगैए। एहि समाजके धंधे इएह खराब छै। ओ कौशल्या के माय नयका मंगलसूत्र बनालकै, से हमरा देखाइत रहे, कही देखू। मंगलसूत्र के मतलब बुझै छै? बुझै छियै ने ये? कथी? कथी ये, बियाह जे होइ छै, घरवाला जे पिन्है छै मंगलसूत्र, से हमरा अखनी तक अहाँ देने छियै? हे, घर वाला ना तकिए, घर वाला जे जियत रहै छै तऽ मंगलसूत्र, सिन्दूर, टिकली, बिंदी, आलता सहै छै, आ घर वाला जे नहि रहै छै तऽ मंगलसूत्र बुध सूत्र भए जाइ छै सबटा। हम अहाँके एहन सुन मंगलसूत्र अगाड़ीमे छी से कोनो बात न। कौशल्या के माय, अहिल्या के माय कहै छै जे पूँजी रहल तऽ चमकल लोग, आ जहाँ पूँजी सठि गेल ने तऽ खुमचल लोग। साहेब आबै, साहेब आबि कऽ देखाबै, हम ई चीज किनलियै, हम ई नया किनलियै। हमर लगल की रहै जे हम देखातियै ओ सबके ये? तहूँ एकटा थारी देखऽ दैतियै। थारी देखा देतियै? वएह पुरनका थारी ये, भात खेलहा थारी। ओकरे बॉल लऽ कऽ मोहि दैतियै, खोप कऽ कहि दियै हम किनलियै। हमरा भी एहन नहि है। कहू तऽ ये कते केना एहन दिन कथी लए भगवान अपने आरके एहन दिन देने ये ये? दिन नहि देने छै। सुनू, हमहूँ एकटा बहुते अमूल्य चीज कीन कऽ आनलियै। की छियै? कि सुन, कोनो सोना है तऽ सोना तऽ ना? रहन रे छोड़ा, तऽ तते बजै छै। सोना छौ, देख तोरा साथ। रुकी न रे, देखी ने की चीज। चांदी के चम्मच। चांदी? लबका। आइ धनतेरस के दिन उद्घाटन करब। के किनने हेतै अथी पृथ्वी पर? चांदी के चम्मच ये? तऽ कथी के छी? एको दिन आइ लऽ कऽ हम अहाँके खिया देब, अहाँ हमरा खिया देब, स्वर्गमे चलि जेबै। चांदी के चम्मच लऽ कऽ के खेतै भात? आइ अपना आरके धनतेरस के दिन बरछवा चाउर के भात, कोबी आलू के तरकारी, राहड़ि के दालि, एक चूरू घी, अपना आरके तीनू गोड़ा बैठबै। एक चम्मच छोड़ा हमरा खिएतै तऽ हम एक तोरा चम्मच नहीं खियावे अहाँके। वाला छियै। जा, जब तक साइकिल नहीं किन देबो तब तक हम खेबा नहीं। नहीं, हम जब तक हम अरे बेटा सुन ना, चांदी के चम्मच छै, चांदी के रे। ये कहै छियै चांदी के छियै, छियै तऽ स्टील के। स्टील के छै? तऽ कथी के छियै? देखू तऽ अहाँ फेर हमर से झूठ बोललियै ने यौ। कहू तऽ कथी लए एते झूठ बाजै छियै यौ? है हम कह चांदीए के। की भेलै भौजी? की कहब, आनि देलकै स्टील के चम्मच, कहै छै छी चांदी के। अरे लाभलकै ने, देखू ई की कहै छै, बर्तने चम्मचे बड़का चीज छियै। सबसँ बड़का चीज की छियै? अहाँके जते की कहै छै क्षमता यऽ ताहि अनुसारके भैया एकोटा नवका चीज लाबलकै तऽ ओ बढ़िआँ बात छियै गे। हँ कही आ स्टील छै तऽ काल्हि जरूर सोना चानीके हेतै। की सबसँ बड़का खुशीके बात ई छै जे सबके हँसी खुशी छियै ने, ओ बड़का बात छियै गे। हाँ, हमरा कहलकै ई साइकिल आनि दो बेटा, तो स्कूल जिया, सकटे जिया, बाजार जिया। अच्छा लाबि देतै ने बौआ, आइ चम्मच एलै काल्हि ई छोड़ा साइकिलो तऽ और एतै के हम आइ गेल लगा आ देतै। परसू मोटरो साइकिल एतै ने। एकटा हमर साथी छै ने बोका, हँ ओ एलै साइकिल आइ केक दे, कहै छै आ हमर पप्पा आनि देलकै, कहैत रहे। अच्छा ओकरा बेसी रहे ने तू लाभलकै, छोटके तोहर सन मामा बड़का ने होइ नहि छै तो गे। तोहर मामा मामा कीन देतौ तोहर। इएह पप्पा सब हाँ। किछो लाबतै, सब समय किछो एतै मम्मी तऽ कीन देतै। ताहि दुआरे कहै छै समय आबै छै तऽ सब चीज होइ छै। की एना विवाद नहि करू आ चले चलू सबको घर, की पूजो पाठ दिन के की कहै छै जे मंगनी मास लऽ जाकऽ अरे चलू। किछो छै नया सामान दाम की भए गेलै ने, एकटा नया सामान कोनो एलै तऽ भए गेलै ने, क्षमता अनुसार जे एलै ओ नीके छै, काल्हि एहिसँ बड़को चीज एतै ने। चलू एतबी नहि चीज बुझा पान तऽ पड़तै। पान पान के डंटियो डंटियो लऽ कऽ होइ छै ने पूजा होइ छै की? साइकिल आनि सोने के दियौ। लाबतै तऽ की हेतै होइ ओहिसँ? छै छो तऽ छपा ने, नहि छो तऽ बिका ने। हँ ये चलू ने। ले भए गेलै, चलू चलू। आबि कऽ बैठल रहतो ओहिठिना मुँह घोघ फुला कऽ। साइकिल आनि दियौ, कह देलियौ। हाँ, आनि देबो चल। तू हमर बाप छी कि हम तोहर छी? तोरा है ने बेटी। नमस्कार दर्शक महान भाव लोकनि, धनतेरस लक्ष्मी पूजा के छठि भरदुतिया सबके अपने सबका बहुत बहुत शुभकामना। अपने सबके घर में धन के वर्षा हो और क्षमता अनुसार के पूजा करबाक चाही। लोग के देखा सीखी नहीं करी, अपना जे औकात या वही अनुसार पूजा करू, खुश रहत। कर्जा ला के नहीं करू, बर्बाद करत। धन्यवाद। धन्यवाद। धन्यवाद।